आइयो श्रोता सब कतऽ छी अहाँ सब यौ? बाप रे बाप, देखियौ तऽ अहाँ सब सुपर मैथिली कॉमेडी के लाइक सब्सक्राइब करैत रहू, बढ़िया बढ़िया नया नया वीडियो सब देखैत रहू। एतेक बढ़िया बढ़िया सब हम सब बना के हालै छी। अहाँ सब यूट्यूब में देखू ने सुपर मैथिली कॉमेडी। ओके, धन्यवाद। आप सभी कोई मिलके सुपर मैथिली कॉमेडी को सब्सक्राइब करें। श्रोता नमस्कार, अहाँ सब देख रहल छी अखनी सुपर मैथिली कॉमेडी। हम सब टीम छियै, लाइक सब्सक्राइब अहाँ सब करैत रहब। देखियौ कते बढ़िया बढ़िया सब मॉडल सब आबै छै, अहाँ सबके देखै नहि छियै यौ। एह बाप रे बाप, आबो नहि आँखि खुलैया, ताकियौ नीक से आ देखियौ तऽ सुपर मैथिली कॉमेडी। सब गोटा के नमस्कार, अहाँ सब लाइक कमेंट सब्सक्राइब कर देब। सुपर नमस्कार, सुपर मैथिली कॉमेडी चैनल पर अहाँ सब लाइक कमेंट सब्सक्राइब कर देब। धन्यवाद। ओके, यूट्यूब पे जाउ, सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट करब। दर्शक सबसँ अतबे हमरा सबके प्रणाम करै छी आ एक पे एक कॉमेडी अहाँ सब देखियौ, हमरा सबके लाबैत रहबै। सब जना के हमर तरफ से नमस्कार। हमरा और के चैनल से सुपर मैथिली कॉमेडी अहाँ और के लागे हमरा और नया नया मैथिली कॉमेडी वीडियोस लऽ के आबैत रहै छी। तला सबके लाइक सब्सक्राइब आ शेयर कर देब अपन अपन साथी ला। कट थ्री। सब जना के हमरा तरफ से नमस्कार। हमरा और के चैनल के नाम छै सुपर मैथिली कॉमेडी और एहि पर हमरा और नया नया मैथिली कॉमेडी वीडियोस लऽ के आबैत रहै छै। तला सबके सब्सक्राइब कर लेब, लाइक कर देब वीडियो के और अपन अपन साथी के शेयर कर देब ताकि सबके देखो और हंसो। हाँ, सब करो, सब मिलकर धन्यवाद। सब्सक्राइब करब, लाइक करब। प्रणाम। हेलो, हाय। तिमी नबोल्नु ल। होइन त, हेरिबस्छु नि, होइन त भन्दिनुहोस्, हेलो मात्रै भएर चुपचाप बस्छ नि। हेलो सबैजनालाई नमस्कार, म निरुता घिमिरे। हाम्रो सुपर मैथिली कमेडीलाई चाहिँ गएर युट्युब च्यानलमा लाइक कमेन्ट सब्सक्राइब जरुर गर्नुहोला अनि कस्तो कस्तो भिडियो चाहिन्छ प्रतिक्रिया दिनुहोला र कस्तो भइरहेको छ हामीलाई सल्लाह सुझाव पनि दिनुहोला। धेरै धेरै माया गरिदिनु होला भन्न चाहन्छु। त नमस्ते। नमस्ते श्रोता नमस्कार। अखनी अहाँ सब देख रहल छियै सुपर मैथिली कॉमेडी और वही टीम के हमर मैडम जी छियै। देखियो कते अच्छा अच्छा मॉडल सब छै। अहाँ सब सुपर मैथिली कॉमेडी लाइक सब्सक्राइब करे ला नहीं बिसरब आ बहुत अच्छा अच्छा मॉडल, बहुत अच्छा अच्छा डांसर देखै ला नहीं बिसरब यौ। ओना कतऽ ताकै छियै है न, देखियो तऽ बाप रे बाप कते बढ़िया से देखाबै छियै हम यौ। देखियो तऽ छै कोनो कमी? आँय गाल देखियो पहिले टमाटर जैसन लाल है हो। भैया कतऽ ताकै छ हे तऽ देख ने, बाप रे बाप। लिअ तऽ नमस्कार, लाइक सब्सक्राइब करत सुपर मैथिली कॉमेडी के। लिअ चलै छी हमसब, फेर आबै छी। नमस्कार। सम्पूर्णमा नमस्कार, म मोडेल प्रियङ्का चौधरी र हजुरहरू अहिले हेरिराख्नु भएको छ सुपर मैथिली कॉमेडी च्यानल। सम्पूर्णमा नमस्कार, म मोडेल प्रियङ्का चौधरी र हजुरहरू अहिले हेरिराख्नु भएको छ सुपर मैथिली कॉमेडी च्यानल र यसलाई लाइक सब्सक्राइब र कमेन्ट गर्न चाहिँ नबिर्सनुहोला र मेरो भिडियोहरू धेरै थुप्रै नै भिडियोहरू यो च्यानलमा आउनेवाला छ, आउँछ अब, अनि हेर्न चाहिँ नबिर्सनुहोला, सबैजनाले हेरिदिनु होला। धन्यवाद। अनि तोर्सा नख्ने देखिरहला छ सुपर मैथिली कॉमेडी च्यानल are तोर्सिनी टाके नै बिसराके लाइक are subscribe comment सब कुनो करिदिहन। इटा चैनल में हमर वीडियो सब आबि रहल छु, देखैना नै बिसरहन। नमस्कार। 3 रेडी। सिन खोजी खोजी लिँदा यो सिन त सेम विदेशमा जस्तै। यो ठुलो छ, हेर्दा सानो देखिन्छ है। इन्डियनहरूले यस्तो साह्रो गएको नि हुन्छ, यताबाट वरिपरि यो मान्छेहरू चाहिँ के हो? त्यो हेराउन मिल्दैन। कुन? यता हेराउन मिल्दैन। के कुरा? अब यता पनि छ त, के के हो यो? यता ए त्यो त खोलाहरू जङ्गल। बुवा, यो सिनमा त फोकस क्या, यो सिन दामी छ। हेर्दा मात्रै सानो देखेको हो। हो, यो लाइटमा कस्तो दामी देखेको। थाहा छ यो कसरी यसलाई खिच्ने हो? हेर्नु त, यहाँबाट सिन राम्रो देख्यो। यो सिन कस्तो छ, खतरा छ नि, भनिहाल्नुपर्छ मैले। ल ल ल ल, धेरै होइन यो। बुवा, कत्रो चौर।